ले धर बेच। बाबू 10 रुपया दे ना, बिस्कुट खेबै। हठ बर्दी बाव बाव करे त मुंह चीर देबो से बुझ ले। हैं, 4 दिन बियाह के भेल कि नहि भेल, आधा करे छोरी हमरा बाव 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 कहैया। जना हो तना घर में रह चुपचाप। आयो, कथी भेलै यौ? केना डांटैत रहै छै आयो ओकरा खाली? तऽ डटबै नहि, ई अकेलो में बाव हो बाव हो, जना हम एकरा हम जन्म देने रहियै ते नहि हमरा बाव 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 तऽ करत। बाप के बाप नहि कहतै तऽ कथी कहतै? आय, बियाह करऽ काल में तऽ अहाँ स्वीकार नहि छलियै कि ओकरा हम अपना बेटी जकाँ करबै। आय, नहि तऽ हम बियाह तऽ ई करतियै? अपना बेटी जकाँ तऽ 4 टा टोल में जे लोक सब रहै छै ताहिठमा जाके हमरा बाउ केना कहैया? हमरा इज्जत पर पड़ैया ना। कथी इज्जत पर पड़ै है? एक महीना बियाह के भेला कि नहि भेला, आ वो तो ओते बाबर बेटी हमरा कहते बाउ बाउ। चुप रहते तऽ नहि होतै, चुपे रहते। एक तऽ अहाँके बियाह नहि होइ छलै आ हमर नसीब फूटल छलै से ओहि घर में बास नहि भेलै। तऽ अहाँ जब बियाह कैली, अहाँ स्वीकार नहि छली ना कि तोहर बेटी के हम अपन बेटी जेहन करब, बियाह तऽ दान अपना करा बेटी के देब। तऽ नहिरा में धरते ना, नहिरा में धरते। हमरा टोला के लोक सब कथी कहैया जे एक बच्चा के माय है तकरा से बियाह कऽ के एलैया। तऽ उहो भऽ गेलै, नहि तऽ उहो नहि होती, हम नहि करती तऽ उ हाँ बात नहि बुझै है। करती रे, हमरा तऽ नसीब खराब रहल। आ हर घड़ी ओकरा ताना नहि मारू, कहि देलियै। ओकरा नहि तना देता। देखो तऽ काम धंधा करना में बज्जर गिरल है, कनिका माल जाल के देखते तेना में बेटी ना है। केलकै नहि तऽ आइ हाँ ओकरा केलकै। जते होतै ओते ना करतै। ओकर उम्र है अभी ओते काम करे के। उम्र के बात ना है, अपना बेटी के संभाल के राख से कह दै छियो। ई कथी कहै छी अपना बेटी अपना बेटी? हमर बेटी नहि कहि सकै छी? हमर बेटी हम कैला कहबै? जाब हम नहि ओकरा जाब। जन्म देने छियै आ नहि करम देने छियै। जकर जन्मल है ततऽ जतै से कहि दै क्यों मरौ गए, मरौ कहाँ? देखी पहिले तऽ अहाँ जखन बियाह करे काल में स्वीकार नहि छलियै जे कागज बनेने छलियै कि तोरा जे बियाह करै छी तऽ तोर बेटियो के हम सम्हारबै, बियाह दान पढ़ाई लिखाई सब करबै। अखने जे हम बेटी के लेके घर से निकल जइयो ना तऽ अहाँके 10 लाख रुपया धरऽ पड़तै एतऽ, बुझलियै? करिया तऽ हमर मति भ्रष्ट रहै, मति हाँ। भ्रष्ट। हमरा कतौ खोजिए नहि होय तै चलते एना केने रहियै। भागो, कहियो बियाह होइबे नहि करै छलै मौगी छोट हमर। धिया पुता रहै है तऽ एगो बात तो ई ओते टा के धिया पुता के 4 दिन बियाह भेल कि नहि भेल, ओकरा ने के फेर बियाह दान में लगौते, के खर्चा करते? हम नहि करबो। हाँ, जखन जरूरत छलै तखन तऽ ई बात नहि सोचलियै, आँय? अखन सोचै छियै तऽ जो तोरा से बियाह दान नहि करै छै, जो बेटी लऽ के छै। लाउ, बेटी लऽ के छै। 10 लाख रुपया धरा। कोइला कोइला। चल बेटी, चल। बाप कमा के धर रे हम। हम जेबै बाप कमा के धर रे हम। पंचायत। हम जेबै पंचायत। हमरा घरे हर हर खट खट हर हर खट खट करैत रह, बड़का भारी कबलाइन भऽ गेल छै। फूटल हैं? नहि सुआय हमर बेटी अहाँके। सुआय के ने ओहि घर में बास भेलो गे, सुआय के ने ओहि घर में बास भेलो। उहे कनको दिमाग रहती तब ने। दिमाग कथी रहता है? हम तऽ नर्वस रही भऽ गेल। नर्वस? ऐ साउथ के के मार मारबै अरे, लड्डुआ, मुँह तू फुला हमर देबै। बेटी के टांगरे चूर देबौ। कथी ले घर में ना गुहार के रहते रही जखुन तखुन कह? कखनो कतौ जाइ छी तऽ सीधा ई एते टा के भऽ गेलै। हमरा कते दिना बियाह के भेला? एक महीना बियाह के भेला, ई धकरवी छोड़ी जाय कहला बाबू हो बाबू हो। हम बियाह करे कथी हम बाबू कह लागी? तऽ बाऊ नहि कहते आइ एकरा? अरे। कहने छली ना। बाबुए कहि देलकै तऽ तोरा की हेतौ? तोरा कथी कहतौ काका? कैला कुछो कहता? कैला कुछो कह? एकरा हम गछने रहियै तऽ नहीं रखला ने छोड़ि देलकै, ने काम करे धंधा देख तऽ पूरा हमरा ओढ़नी के केना फाड़ि देलक। तू ने कहली बाबू, इहे ने कहने छलै जखन कागज बनेली बियाह के लागी कि तोहर जते जे हो तो बेटी बेटी सबके हम बियाह दान करबे, पढ़ेबे लिखेबे आइ। सएह भगत। सबटा ई बुढ़ौरा सबटा केलकौ। हे रौ सार। सबटा केलकौ। अरे, हम केलियै? कि हाँ। बाबू, बाबू सार एकरा पागल एकरा बेटा। दिमाग मति भ्रष्ट भऽ गेलै। मति अरे। भ्रष्ट होतै नहि होतै बियाह, नहि होतै बियाह। कैला हमरा एहन एहन के कऽ धऽ देलकै? अरे, आब की करी? बियाह जे केलही, कथी बात भेल छलै जे कनिया के एगो बेटी छै पहिलका घर के, तऽ तू कहली हँ, एतऽ कतौ बियाह नहि होइ छलौ। आ बियाह भेलौ तऽ उ बाप तोरा नहि कहतौ तऽ कथी हम कहतौ? कहलियै छोट धिया पुता है। हाँ। बियाह होबा काल में जब मंदिर ने गेल रहे तऽ तहिया ओ छौड़ी के नहीं आनने रहे। अच्छा। हाँ, तऽ हम कहले छोट धिया पुता होतै, ओकर बेटी हमरो बेटी से कह के मान लेबै। तऽ अखन के लेना एना छाती फटे। तऽ ओते टाके हम कतऽ से लाब 10 लाख रुपया ओकरा बियाह करऽ लागि जाउ? तोरा बियाह के बियाह के पड़ल छौ भाई। तोरा बियाह अरे, हाथ में दिया, हाथ में एकरा हम खाई दिया। नहीं नहीं, छोड़ ना तू एकरा, ये हम देखा दै छियै। सरबा कहेंगे जब कह लेलही तो चाहे तोहर बेटी है चाहे जकर है। अरे, भगवान की कृष्ण छले, दोसर माई के ओकरा पोसल के कि जन्म ले दोसर माई लगले, लेकिन पोसल के दोसर के, बुझली कि ये नहीं? तो बात नहीं बुझै है। सरकार कहिया कहिके। बुझतै पता नहीं। हम कहली धीरे धीरे बुझ जतै कहि। ए, ई सार बुझते, ई सार बुझाय वाला नहीं ने। एते मते सरबा। देखै छियै जे अपन जकाँ वएह अपन छै रे। अपनो धिया पुता लोकके नहि रहै छै, कहियो नहि काम दै छै, आ दोसरे के केने रहै छै ने तऽ वएह ओकरा सब दिन काज दै छै, बुझलियै कि नहि? हम बुझलियै, हम चाहै छलियै जे बेटी है तऽ घर में बेटी है, ई 10 गोरा दोस्त के सामने में कहि दैये बाबू। अरे तऽ बाप जी तऽ सब 10 आदमी 10,000 के लोग के बीच में कहतौ ने तोरा। उ मानने आइ। एकरा बाऊ सा उ बाऊ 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 कह के ओकरा खुशी से फूलित रहे, उ बाऊ बाऊ कहते कहते। आय एकरा देखू कते धिक्कार है हमर बेटी के देखी, आ उ बाऊ बाऊ कहते थकित नहीं रहे, सब साथ के हमर बाऊ एते नीमन है, बैठ जा हमर के बाऊ बैठ। एते नीमन है कहत रहे। देखी तऽ तोरा कहू खुशी हबक चाही, ई सोन सनक के बेटी हौ, एकरे पढ़ा लिखा बढ़िया जकाँ पालन पोषण कर, काल्हि के दिन में यह तोरा अथी हौ। हाँ। धिया पुता जन्मे ना कोनो बड़का बात नहीं, ओकरा पाले बड़का बात है। से तऽ बुझि सरवा गेली। कहीं के एतेक नीमन से बुझि संस्कार गेलियै। देने छी एकरा। आय कहे जकरा ला कारी तकरा आँखि में नोर नहि, आँय जकरा ला लोग कनैए तकरा आँखि में नोर नहि रहैए, लेकिन आइ हमर बेटी हमरा बचा देलकै। अच्छा देख दिमाग लगा जा चच्चा कहीं के, जखनी तखनी एके गो बात करे मने रहै छै। गे गे बेटी गे, आइ दिन से तोरा बड़े मानबो, तोहर कपार रहो बुढ़ियाल जे ओ केहन करम जरुआ रहो बाप जे तोरा जन्म द के ओ चलि गेल, ओकरा तऽ नून पर रोटी नहि जुड़तै, आ हम अपना बेटी के राखब आ उन्हें दुख मानी कहि दै छियै अहाँ कखनो। बुझ जाओ आप, बुझलियै? उ बड़े माया करे। चल। हमरा से गलती भऽ गेल गे, जे वचन केने रहियो ताहिमे हम भटकि गेल छलियै, लेकिन आइ याद आइ आप बुझ गेलियै। गे बेटी के दुर्लभ के रखबो गे। ठीक है, कोनो बात नहीं, छोड़ दू, टेंशन नहीं लो।